बयान जे देने रहथिन ओहिमे एगो सरनेमके लऽ लेने रहथिन। सरनेम लेने रहथिन, ओकरा बढ़िआँसँ अहाँ देखियौ की कहने रहथिन। कहने रहथिन कि नरेंद्र मोदी, नीरव मोदी, ललित मोदी सब चोर छी, सब चोरके सरनेम मोदिये की लगैया जे यूपीए सरकार जे छलैया से एनडीए सरकारसँ बेहतर छलैया? बहुत बेहतर छलैया। जते भी योजना छै जे जनताके लाभके लाभकारी योजना छै, तऽ जीडीपी बांग्लादेशसँ नीचा अइ। अहाँ देख लियौ बांग्लादेशके जे जीडीपी छै, नेपालके जे जीडीपी छै, अहाँ देख लियौ जे करेंसीके जे एकर जे वैल्यू छै, पैसाके रुपैआके रुपैआके जे वैल्यू छै से पहिने कहथिन मोदीजी कि मनमोहन सिंहके उम्रसँ पार कऽ रहल छै, आब तऽ मोदीजीके उम्रसँ पार कऽ रहल छै। तऽ ई देख लियौ जे कते तेजीसँ डॉलरके मुकाबले रुपैआ गिरलै। अखन पूरे भारतमे सिर्फ राहुल गांधीके मुद्दा लऽ कऽ हर जगह चर्चा विचर्चा भऽ रहल। राहुल गांधी पर मानहानि के केस छल जे बयान देने रहथि से सब चोर मोदी किए। ओ स्टे केस के ओपन कयल गेल संगहि सांसद पद सँ। राहुल गांधी जी के निरस्त कयल गेलनि हेँ, जाहिपर अखन कांग्रेस नेता हमरा साथ हिमांशु कुमार छथि। आ अखन जे हुनका वाद विवादके लेल जे ओ एफ I R छलनि हेँ ओकरा अथी कऽ कऽ हुनका निरस्त कयल गेलैए, एहिपर अहाँ सबके केना की प्रतिक्रिया अछि? देखियौ, एहन छै जे देशमे राहुल गांधी जीसँ सिर्फ एक अकेला राहुल गांधी जीसँ एहि देशके शाह आओर तानाशाह दुनू डरि रहल छै। हिनका ई डर छनि कि हमर पोल खुलि जायत। पहिले तऽ संसदमे राहुल गांधी जी सबके बाजऽसँ रोकल गेलनि, ताहिके बाद फेरसँ देखियौ जे राहुल गांधी जीके जे न्यायालयमे एकटा केस छलैए ओकरा हाई कोर्टसँ स्टे लागल छलै, हाई कोर्टसँ स्टे रोकल हटायल गेलै। तुरन्त बाद ओहिसँ पहिले जजके ओहिसँ तबादला कयल गेलै, नया जजके लायल गेलै आओर एक सोचल समझल साजिशके तहत राहुल गांधी जीके सजा देल गेल छै। 24 घंटा नहि बीतै छै, राहुल गांधी जीके सदस्यता सांसदसँ सदस्यता खत्म कऽ देल जाइ छै। ई देखाबै छै कि क्वेश्चन पूछने रहथिन संसदमे राहुल गांधी जी, लेकिन ओहिके एकटा जे क्वेश्चन रहै हुनकर तकर एकटाके जवाब की बयान जे देने रहथिन ओहिमे एगो सरनेमके लऽ लेने रहथिन। सरनेम लेने रहथिन, ओकरा बढ़िआँसँ अहाँ देखियौ की कहने रहथिन। कहने रहथिन कि नरेंद्र मोदी, नीरव मोदी, ललित मोदी सब चोर छी, सब चोरके सरनेम मोदिये किया छै? ई तऽ नहि कहने रहथिन कि सब मोदी चोर है, ई कहने रहथिन कि सबके जे सरनेम छै, चोर सबके सरनेम किया मोदी होइ छै, ई कहने रहथिन। एहिमे मानहानि कतऽ छै? एहिमे तऽ मानहानिके कोनो मामला नहि बनै छै। ई देखा रहल छै कि जे संवैधानिक संस्था छै एकरो एक तरहसँ दुरुपयोग ई सरकार कऽ रहल छै आओर ई लोकतंत्रके लेल जे एहिमे मानहानि केलखिन ओ विधायक मोदी मानहानिके केस केलखिन तऽ ओ कह हुनकर कहनाम छनि जे मतलब मोदी एकटा जातिवाद एहिमे आबि रहल छै। नहि नहि, तऽ जातिवाद छै। ई तऽ कहलखिन कि सरनेम सब चोरके नाम सरनेम जे छै से मोदी किया छै, ई तऽ से कहलखिन। ई थोड़े कहलखिन कि सब मोदी चोर छै, ई तऽ नहि कहने रहथिन। तऽ एकर मतलब छै चोरके दाढ़ीमे तिनका, कहावत छै अपना यहाँ। तब ई बातके किया हुनका सबके लगलनि? एहिमे कतहु मानहानि नहि छै, कतहु कोनो जातीय सूचक शब्द नहि छै आओर एहि ढङ्गसँ साजिशके तहत राहुल गांधी जीके संसदके सदस्यता के कहनामे जे पार्लियामेंटमे राहुल गांधीके बाजऽ नहि देल जाइत छैक, एफ I R के ओपन करा कऽ हुनका सदस्यता संसदसँ निरस्त कयल जाइत अछि। तऽ ई अहाँ सबके कहनाम अछि जे साजिशके तहत ई सब पूरा करबायल जा रहल अछि। अहाँके की लागैया तानाशाह चलि बिल्कुल, एहि देशमे लोकतंत्र वेंटिलेटर पर छै, एहि लोकतांत्रिक व्यवस्था बिल्कुल चरमरा गेल छै। आ यहाँ देख लियौ लगातार ईडी के छापा पड़ि रहल छै, इनकम टैक्स के छापा पड़ि रहल छै। कतऽ? विपक्ष पर। विपक्षके ई सरकार चाहै छै विपक्ष खत्म भऽ जाय आओर सिर्फ अडानीके बचाबऽके लेल आइ पहिले बेर संसदमे अहाँके सत्ता पक्षके आदमी जे सदस्य छै से संसदके नहि चलऽ देलकै। इस इतिहासमे पहिले बेर भेलैए भारतीय इतिहासमे। दोसर बात, 15 मिनटके कार्रवाईके म्यूट कऽ देल जाइ छै संसदमे। ई बहुत बड़ा मामला बनै छै। ई बताबै छै, ई संकेत छै कि एहि देशके जे सरकार छै जे पूरी तरहसँ डरि गेल छै आओर अपना भ्रष्टाचार पर, अपना कारनामा पर पर्दा डालऽके लेल विभिन्न तरहके कुचक्र कऽ रहल छै। एक अकेला आदमी राहुल गांधी जीसँ ई सरकार डरि रहल छै। मतलब कांग्रेसके कहनाम छनि जे मात्र अकेला बन्दासँ सत्ता पक्ष पूरा हिल रहल छथि। सत्ता पक्ष हिल रहल छै, निश्चित रूपसँ, हँ बिल्कुल हिल रहल छै। राहुल गांधी जी चूँकि जे भी क्वेश्चन केलखिन, अहाँ देखने हेबै संसदके कार्रवाई, संसदमे जे भी मुद्दा उठेलखिन ओहि एकटा भी मुद्दाके, एकटा भी सवालके सहीसँ मोदी जी जवाब नहि दऽ पेलखिन, बल्कि अगल बगलसँ अपन निकलऽके प्रयास केला, ओ निकलि गेला बहाना बना कऽ, एम्हरके बात कऽ कऽ कहलखिन कि हम अकेले सब पर भारी हैं। एहन बात संसदमे थोड़े बाजल जाइ छै प्रधानमंत्रीके द्वारा। प्रधान जे मत संसदमे बाजैसँ रोक लागि रहल छै, विपक्षके बाजऽसँ रोक। निश्चित रूपसँ ने 15 मिनटके कार्रवाई म्यूट कऽ देनाइ, पूरा सदनके विपक्षके जते भी सांसद छलै से कहि रहल छै राहुल जी को बोलने दो, राहुल जी को बोलने दो। अब राहुल जीके अहाँ बाजऽ नहि दै छी सदनमे, ओहिके बाद सदस्यता समाप्त करै छी। की देखा रहल छी? दिखा रहल छी कि राहुल गांधी जीसँ अहाँ डरि रहल छी। राहुल गांधी जीके पास पूरा मटेरियल छै अहाँके खिलाफ, सारा सबूत छै, ओ सबूत संसदमे पेश नहि भऽ जाय ताहिसँ अहाँ डरि रहल छी, सत्ता पक्ष डरि रहल छी। तऽ निश्चित रूपसँ राहुल गांधी जीके बातसँ, राहुल गांधी जीके जे विचार छै, जे गांधीवादी विचार छै, ओहिसँ सत्ता पक्ष आओर तानाशाह डरि रहल छै। अच्छा, जे गया 24मे कांग्रेसके केना की रहतै? देखियौ, भारत जोड़ो यात्रा जे राहुल जी केलखिन कन्याकुमारीसँ आओर कश्मीर तक, जम्मू तक, ओहिसँ लोकके जुड़ाव भेलै कांग्रेसके प्रति आओर कांग्रेसके जे कार्यकर्ता छलै ओकरोमे उत्साह भेलै। अभी भारत जोड़ोके बाद, यात्राके बाद हाथ से हाथ जोड़ो कार्यक्रम छै, एहिके माध्यमसँ आइ देखलियै ओकर मीटिंग छलैए। हमसब बूथ स्तर तक जाय चाहै छी। एकटा चार्जशीट छै जाहि सरकारके की की कारनामा छै ताहिके खिलाफ चार्जशीट छै एहि सरकारके खिलाफ, तऽ ओकरा लऽ कऽ हमसब गाँव गाँव, पंचायत वाइज, बूथ वाइज हमसब जेबै आओर ओतऽ आ सब जनताके बीचमे ई बताबऽके प्रयास करबै कि ई जे सरकार छै जे जनविरोधी सरकार छै, ई सरकार छै जे महगाइके नहि रोकलकै, ई सरकार छै जे बेरोजगारी बढ़ेलकै, ई सरकार कहलकै 2 करोड़ लोगों को प्रतिवर्ष रोजगार देंगे, लेकिन रोजगार खत्म कऽ देलकै। ई सरकार एहन छै जे महिलाके उत्पीड़नमे उत्पीड़नके कहलखिन कि हम इसको समाप्त करेंगे, जबकि महिलाके के प्रति जे हिंसा छै जे पूरे देशमे बढ़ि रहल छै। ई कहलकै जे हम महगाई कम करेंगे, लेकिन रसोई गैसके, पेट्रोलियम पदार्थके, खाद्य सामग्रीके, हर चीजके दाम बढ़ि रहल छै, काफी तेजीसँ बढ़लैए। तऽ कुल मिलाकऽ जे भी वादा केलकै सरकार सत्तामे आबऽसँ पहिले, ओ सारा वादा जे छै से विफल भऽ गेलै। कहलकै कि नहि, ताहिमे जनताके जे राय रहै छनि से कहै छथिन महगाइ बढ़लैए, लेकिन अर्थव्यवस्थाके सेहो ने देखबै। अर्थव्यवस्था जी डी पी गिरलैए, जी डी पी बढ़लैए नहि। ई एकटा पाँचम स्थान अपन भारत देश। हमर तऽ जी डी पी बांग्लादेशसँ नीचा अइ। अहाँ देख लियौ बांग्लादेशके जे जी डी पी छै, नेपालके जे जी डी पी छै, अहाँ देख लियौ जे करेंसीके जे एकर जे वैल्यू छै, पैसाके, रुपैआके, रुपैआके जे वैल्यू छै से पहिने कहथिन मोदीजी कि मनमोहन सिंहके उम्रसँ पार कऽ रहल छै, आब तऽ मोदीजीके उम्रसँ पार कऽ रहल छै। तऽ ई देख लियौ जे कते तेजीसँ डॉलरके मुकाबले रुपैआ गिर रहल छै, तऽ अर्थव्यवस्था मजबूत केना भऽ रहल छै? ई तऽ प्रोपगंडा छै, आर एस एस आओर बी जे पी के प्रोपगंडा छै कि आर्थिक स्थिति मजबूत भऽ रहल छै। वास्तविकता ई छै कि आर्थिक स्थिति कमजोर भऽ रहल छै। अहाँ देख लिअ जे कर्ज छलैए ओ दुगुनासँ जादे भऽ गेलै। काला धनके बात करै छलैए, काला धन जे स्विस बैंकमे छलैए ओ तऽ लेला नहि, लेकिन काला धन 2 गुनासँ जादे भऽ गेलै। तऽ ई बता रहल छै सारा चीज कि ये सरकार जे जे मुद्दा पर चुनाव लड़लै ओ सारा मुद्दा विफल भऽ गेलै। अहाँ देखियौ की कहलखिन कि काला धन लाएंगे, 15-15 लाख रुपया देंगे। आब कहै नहीं ये तो जुमला था, काला धन तऽ नहि लेला, 3 काला कानून लऽ एला किसानके खिलाफ। आइ एम एस पी के कानूनी गारंटीके वादा केलखिन, आइ एम एस पी के कानूनी गारंटी नहि मिल रहल छै किसानके। किसानके औने पौने भावमे उपज बेचऽके लेल मजबूर हुअ पड़ै छै। किसानके जे फसल बीमा होना चाही ताहिमे घोटाला भऽ रहल छै। कुल मिलाकऽ अहाँ देखियौ तऽ चाहे ओ किसान होइ, मजदूर होइ, चाहे ओ नवयुवक होइ, आइ देखियौ सेनामे भर्ती होइ छलैए, ओहिमे अहाँके अग्निवीर योजना कऽ देलखिन, अग्निपथ योजना कऽ देलखिन। की छी 3 सालमे रिटायरमेंट? की छी ई सारा चीज कुचक्र छी एहि देशके कमजोर करऽके, एहि देशके अर्थव्यवस्थाके कमजोर करऽके, एहि देशके जे सम्पत्ति छै ओहिके एक आदमी उद्योगपति जे 2-3 उद्योगपति हिनकर अगल बगल हिनकर जे मित्र छथिन हुनका दऽ देनाइ। आइ 649वां नम्बरसँ दूसरा नम्बर पर विश्वमे आबि गेनाइ अडानी जीके की साबित करै छै? सब चीज अडानिए जी किया? अच्छा, की लगैए जे यू पी ए सरकार जे छलैए से एन डी ए सरकारसँ बेहतर छलैए? बहुत बेहतर छलैए। जते भी योजना छै जे जनताके लाभके लाभकारी योजना छै, सारा योजना तऽ यू पी ए गवर्नमेंट ने केलकै। चाहे ओ सूचनाके अधिकार होइ, चाहे ओ भोजनके अधिकार होइ, चाहे ओ शिक्षाके अधिकार होइ, जे भी अहाँ देख लियौ जते भी योजना छै, चाहे किसानके लेल अहाँके भूमि अधिग्रहण बिल होइ, सारा चीज तऽ कांग्रेसके समयमे, यू पी ए सरकारके समय भेल रहै। किसानके ऋण माफी भेल रहै यू पी ए समयमे। आइ किसानके ऋण माफी नहि होइ छै, आइ उद्योगपतिके ऋण माफी होइ छै। इएह अन्तर छै। आइ समाजमे, आइ देशमे अहाँ देखैत हेबै जे ऊपर लेवलके व्यक्ति छै, जे पूँजीपति वर्ग छै, से काफी तेजीसँ बढ़ि रहल छै आगाँके तरफ, आओर जे गरीब लोक छै काफी तेजीसँ गरीब भऽ रहल छै। आइ देशमे बी पी एल के देखियौ संख्या बढ़लैए, घटलैए नहि। तऽ तऽ बी पी एल के संख्या बढ़लासँ ई तऽ साबित करै छै ने कि देशमे गरीबी बढ़लैए। गरीबी बढ़ऽके की मतलब छै? एहि सरकारके नीति सही नहि छै। जे यू पी ए गवर्नमेंट गरीबी रेखासँ गरीबके बाहर कऽ कऽ बाहर केलकै, आइ फेरसँ U P A N D A गवर्नमेंटमे ओ वापस जे छै से ई गरीबी रेखाके नीचा चलि गेलै। अच्छा, अखन जे अहाँ सबके राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी पर जेना सदस्यता निरस्त कयल गेल है आओर जेना आगाँ हुनका साथ भऽ रहल छै, ओहिपर कांग्रेसी सब केना की कऽ रहल छथिन आ कतऽ तक आगाँ जेथिन? देखियौ, 27 तारीखके पूरे देशमे आन्दोलन छै। राज्य व्याप राज्य प्रत्येक राज्यमे अहाँके राजभवनके घेराव छै आओर दिल्लीमे भी हमरा सबके आबि गेल चिट्ठी, दिल्लीमे भी हमरा सबके घेरावके कार्यक्रम छै। तऽ हम लोकतांत्रिक जे तरीका छै, लोकतांत्रिक अधिकार जे हमरा सबके संविधानमे देल छै, हम जनान्दोलनके जरिए एहि सरकारके जे हिटलरशाही रवैया छै तकरा खिलाफ हमसब प्रोटेस्ट करब। आ लागैए हिटलर रवैया छै अपना भारत देश? एहिसँ बड़का की हिटलरशाही रवैया भऽ सकै छै जे प्रधानमंत्री जाए कहै छथिन चाइनामे कि भारतमे जन्म लेना अपराध है। और यदि राहुल गांधी जी एहि लोकतंत्रके मजबूत करऽके लेल बाजै छथिन इंग्लैंडमे जाकऽ, तऽ ओ कहै छथिन नहि, तऽ लोकतंत्रके अथी मजाक उड़ा रहल छथिन। तऽ ई आओर ओहिके बाद एक साजिशके तहत लोकसभाके सदस्यता समाप्त कयल जाइ छै, तऽ ई की साबित करै छै? साबित करै छै कि एहि जे वेंटिलेटर पर लोकतंत्र छै आओर एहि देशमे अघोषित आपातकाल लागू छै। आ समस्त दर्शकसँ हम अनुरोध करब जे कांग्रेसी जेना नेता कहि रहल छथिन साजिशके साथ जे छै से राहुल गांधी जीके सांसदके सदस्यता निरस्त कयल गेल है आओर ई सब बहुत सारा एन डी ए सरकार पर ब्लेम भी लगबै छै, तऽ अहाँ समस्त एक एक कमेंट जरूर दियौ जे कतऽ तक सही छै आओर कतऽ तक गलत छै। जय मिथिला, जय मैथिली। मधुबनी, धन्यवाद।